हो बेलबाजी में चल रे बच्चा चल अपना चल चल गे में गे। बच्चर खसुआ जहाँ जा तहाँ की कहै छी यदि आदमी एकरा दुनू के चलते हम कोनो पार्टी कोनो बियाह शादी में नहीं जाइ छी बुझली। आ देखियो कहलिए जाइ छी कनि एगरो बनबे। अच्छा दुनू के दुनू बच्चर खसुआ चल, गेलै हम के ताकि लेट होय है बड़ा। चल बाजी चल नहीं बात मानबी ना ई है ई छोरा एकरा छी। गेलै। बोखार हम छोड़ा देब। लेट होते जब गे में गे गे में। हां, हमरा बड़ा मन है कि थ्री स्टेप जे छै एक दिन के बाल बनबा देबै, बुझलियै? चप्पल खोल। बच्चर खसुआ। मैं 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 हम करवा देब अब हो गया कहीं के बुझे त यदि आदमी ये दरभंगा वाली चलू ना, वैसे पार्लर में हमरा जाए के है, फिर शॉपिंग करे के अब बहुत ऐसे भी सामान पार्लर खरीदे में के। कते लेट रहे है, चैन नहीं हमरा नहीं अंगना में भुकनाय जे है ई छोड़े है आ कतौ जाइ छी। हमर बच्चा के एक बेर कह घोरे ला तो घोरे चुप कतौ नहीं की जाए। कहै छी ए, ये की कहै छी, हमरा तऽ माथा खराब कऽ के छोड़ि देलक। हे भगवान। बाजार हम गोलगप्पा खेबै। तू चलबी? ओ अनिया अनिया। बोल चला जब चिकनी में नहीं तो अपने चट चट को के जाए बाजार को बोला हमरा दुनू भाई के नहीं लो जेते हैं। अब हो गया कहीं के हम छम चिकनी भऽ गेली कहाँ दुनिया एकरे सब में लागल रहिए अत्ते टा कऽ देलियै तैयो नहि पीछा छोड़े है। कहू तऽ जहाँ जा आँय? अहाँ के जाय के मन या कि नहीं अहाँ कहियो जायब ये तऽ कनिया ये। चलू ना अहाँ चलू। चलू झटकार के चलो नहीं तो चे टे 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 करत रहू कहाँ के जेबा। चलो भाई जल्दी। कोने दियो कोने दियो नहीं तो कोने कौन है कौन है? यो कहीं बच्चा के चाल भेलै ये कपड़ा नहीं लगता कपड़े नहीं। आब जे है कनिया कहै छी हम टांग हाथ तोड़ि देबै बुझलियै। ई मर्दाबा चलि जाइ है परदेश कमाइ ला ऐ दुनू के हम धऽ जाइ है फेरे ला, बुझलियै? हमरा आबै है। हे घर जाओ ना घर जाओ ना। ये दरभंगा वाली भौजी ये रुको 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 रुको। बाप रे बाप, आइए अपने छी फीट फाटा छा सब है घर खुल्ला। आइ, देखियौ तऽ, आइ। क्या अहाँ तैयार जे हमरा बेटा सबके मन बढ़ा रहल ये। आइयो हम फिट फाट छी ताहि के मतलब की हम फिट फाट होके नहीं जाओ। सही एकरा बात मना कहै। करै छियै कि तू घर में रह आ ताहि पर घर में नहीं रहे है आ जहाँ हम जाइ छी तहाँ पर छोड़ धले है। आइयो ओहि बच्चा सबके कर हम अपन शौख जारि दू। कहू तऽ कते दिन भऽ गेल छल ब्यूटी पार्लर के कहलियै कि आइ जाइ छी का आ एगरो बनवा लेबै। ऐसे बर बाजार जाए तो फिट फाट आइ अपने फीट फाट में रहबै छा सब के खुले रहत। देखियौ एकदम तऽ, सही बात देखो चप्पल तक चप्पल है का। सही बात छै। देखक ना हमरा माय के चौली वाला पलाक पहनने छै, देखक ना दूर जा। कमल वाला बंडी बाप रे पहनने छै। बाप। देख लियौ देखै छियै। अरे की बोले नाम जे है? तऽ छै ने, कहावत देख भऽ लियौ, गेलै। लेने के जे छै शिकायत कऽ देबै। बदरे खा कऽ देबै ने तऽ घर ये बुआ ये कनि लेने जइयौ ने ये। हाय रुकू ने, ये कतऽ भागल छी कतऽ भागल छी आँय? ये हम सब कनि बाजार जाइ छी शॉपिंग करे ला ये। बच्चा देख के अहाँके दया नहि लगै है आँय? कनिको माया नहि लगै है? गाना जे निकलल है से गलत नहि निकलल है, सुनलियै ने अहाँ? अरे अपने छी फीट फाट बेटा गैर खुल्ला, अपने छी फीट फाट बेटा गैर खुल्ला, नाक से पोटा बुहे लागे गुड़ फुल्ला, नाक से पोटा बहे लागे ढीर फुल्ला, अपने छी फीट फाट छाड़ा गैर खुल्ला, अपने छी फीट फाट छाड़ा गैर खुल्ला। दूर जा, अपने फीट फाट पतिए छोड़ा गर खुल्ला है। हाँ, एनो शौक करे ये एनो शौक करे है। की कहै छियै दियादनी हमरा नाक कान कटबा के छोड़त ई दुनू। अहाँ बेसी बकवास नहीं सुनै छी चल। की गया चाचा हाँ। तेन में अमल चिमचिकनी है गाना अपने चिंगाल पे डाल गले अपने बलिया बलिया कपड़ा कर दे हमला सबके टीचर तो नहीं कली दे है। रे बउआ तोर में हीरोइन बनल हो फिल्मी दुनिया में बुझाई जेतो बुझाली। देखा ना टीका सब लगे ने जना लगे कन की ब्याह के बियाह में जाए कि मत अपने बजर फीट फाट खसुआ में तैयार फेर है। हम दाग देब सगर दे आइए बहन चलू हमरा लेट होय छी। कहै छै घर में मेरा यो हत्या है नी। गे धोती में गे, गे धोती में। ये दरभंगा वाली भौजी। हमरा बेटा सबसे बड़का गे तोल छे मर जतौ गे, गे धोती में। तोरे ने बाप हो रे। मने मर जाए। जो हमला कोनो बाप नहीं जा, जो चल दी भाईजी जाए तो जाए दी एकला अपना। जब चल डोलबे चाचा के बाबू को अब अगले चाहते लोग ओकरे घर पर के। कथी कथी कहलकै? कहैया कि ढोरवे चाचा के बाबू कबै आ ओकरे त रहबै हम। बाप रे बोर बचर खुशबू। सुनाओ। हाँ, मालिक क्या जी अब अब क्या मालिक जी? देखे छै केहन बात बाजे है। कहे कि तू चल जो, हम दोसर के बाबू कहबै। किया ना कहते हो दोसरा के सुना ना। बाबू? किया सुना ना। कहते? सुना ना। हाँ। तू हमर बाबू बनबा। हाँ रे, हम बनबो तोर बाबू। हाँ, हम आइ छै तोले बाबू कहबा, चल। तोरे को बाबू। हमरा तू जे बाबू कहिया, हम तोरा बेटा कहबो। हाँ। चल, नहीं जा, नहीं जा। ना, हम लेकिन हमरा बेटा कथी उतारबै? कोनो हमरा से नहीं है जे हम अहाँके से कहब। आँय? जन्मेला से नहीं होय, ओकरा पैक पालो करल जाय है कि जन्मा का छोड़ देली अहला बल्ला नहीं बुझौ त। तू तो अपने जाइ छै बाजार मार्केट घूमै ला, तऽ जो ना, हम अब अकरे पापा पापा कहबै आ तू हमरा ती हाँ रे बउआ, तू हमरे पापा कही है त। हाँ, हमरा हम ही किछु देखबो। समझ में नहीं आवे है दियादनी। अब की आब करबै? हम नहीं जाब, हम नहीं जाब बाजार आ नहीं जाब आ बउआ, पार्लर। जा। ये दुन्नू के जे छै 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 घर पर बढ़िया से। कालिया पापा। तो हम कालिया पापा, तू हमरा लऽ जेबाक ने बाजार घूमै ला? बोलबा बोलबा तू। किया लऽ जेबो? बोलबा। तो अपने तू चीज ने अब तोरा लाज लागो। चल आ, तो चल के पापा कहै छै तऽ चल चल, अच्छा, हम चल, तोरा लऽ हम जेबो तोरा बाजार। एहिना में लाज लगै है, लाज चल लऽ लगै जेबो है। बाजार। ये बहन, एना करियो, एकरा दुनू के बाजार लेके चलो आ कपड़ा उपड़ा खरीद देबै ओते। सही बात कहले। के? नहीं तऽ कहीं हमरा बेइज्जत कऽ देत, बुझलियै? कहू हाँ। तऽ केहन बात बोले। आ छोरा के पप्पा जे सुनतै से जानै छियै, मारि देत हमरा। आँय, बज्जर खसा देबै एकरा हम, दाबि देबै। चल चल। सबक सीख हमरा लिअ। गाली देबी ने कपड़ा। आइ के बाद एहन जे कर भूलो के नहीं करब, बुझलियै? जेनाहिते अपने ओढ़ै पहिरै छी, खाइ पियै छी, ओना धिया पुता ओढ़ा पहिरा के रखियौ, मेंटेन कऽ के रखियौ, तब ने भेलै परिवार चलेनाइ। कपड़ा गाली देबी ना? हाँ चल, खरीद देबै। हम नहीं करब मेकअप तऽ नहीं करब, लेकिन चल तोरा दुनू के कपड़ा खरीद देबै। हाँ, चल कहै छी। चल। तऽ लए जाय पड़तै, दिन समय खराब है। हाँ, बच्चा हाँ। कुछो कहि सकै छै। चल। ठीक छै बाबा। लऽ जाइयौ। लऽ जाइ छै बाजार। बुझियौ दर्शक बंधु, अपने सब बुझियौ, आँय, केहन केहन गार्जियन आ केहन केहन माय बाप है का। आँय, अपने फीट फाट में जीट जाट में रहतै, हीरोइन बनि कऽ तैयार रहतै का, आ धिया पुता गर खुले बौआ रहलै। बुझियौ तऽ एना बात होइके चाही कि जेनाहिते अपने ओढ़ै पहिरै छी, ओनाहिते धिया पुताके ओढ़ा पहिरा कऽ रखबै। हैं, बुझियौ तऽ एना काज होइके चाही यौ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ जनाना केलकै हन, ओहन गलती भूलो के नहि करब, बुझली? जे पेरै ओढ़ै छी, जे खाइ पियै छी, ओ बच्चोमे खर्चा करियौ।